ओना तऽ भ्रान्ति ई छैक जे मिथिला प्रक्षेत्रमे उद्यमक संचालन, तकर ब्रांडिंग आ मार्केटिंग करब पहाड़ तोड़ब सन दुरूह अछि। मुदा कहबामे कनियो असोकर्ज नहि जे आब एहि कथनकेँ फूसि साबित कऽ मारिते रास मैथिल आत्मनिर्भर भेल जा रहल अछि वा ई कही जे आत्मनिर्भर भारतक मूल मंत्रकेँ अंगेज उद्यमशीलता दिस अग्रसर छथि। एहने मैथिल लघु उद्यमी के समर्पित अछि समदिया डॉट कॉमक ई नव प्रयास समदिया स्वावलंबी, जकर सबटा अंक में हमरा लोकनि मिथिला प्रक्षेत्र में ओहन लघु वा कुटीर उद्योगक सफल संचालक लोकनि सँ भेंट-घांट वा गपशप करबाक यत्न करब जे स्वयं तऽ स्वावलंबी छथिये संगहि संग हमरा अहाँक समाजक लेल प्रेरणा स्रोत भऽ सकैत छथि। तऽ आउ समदिया स्वावलम्बीक पहिल अंकमे एकटा एहन युवासँ भेंटघांट करबैत छी जे मधुबनी जिलाक दुर्गौली गाममे रहि मसल्ला उद्योग लगा आत्मनिर्भरताक पिहानी लिख रहल अछि। देखल जाउ। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी एखन समदिया डॉट कॉम मीडिया ने अहाँक भरोस। हमसब पहुँचल छी एकटा आत्मनिर्भर आ स्वावलम्बी व्यवसाय जे कऽ रहल छथि हुनका लग। देखियौ कोना ई अपन प्रोडक्टके तैयार कऽ रहल छथि एखन। एहि प्रोडक्टमे की सब छै? जीर आओर मरीच। जीर आ मरीच। ई कतेके पैकेट आबै छै एकटा? 5 रुपया। मतलब ई 5 रुपया वाला कॉन्सेप्टके पाछा की कारण? कतेक मार्केट छै एकर? एकर मार्केट बात छै जे 100 ग्राम 250 ग्राम 1 किलो वाला पैकेट बनाबऽ वाला बहुत भीड़ छै, तऽ बहुत तरह के क्वालिटी देल गेल, लेकिन हम जे 5 रुपया के क्वालिटी दऽ रहल छी मार्केट में पूरा गारंटी है जे केओ दए नहि सकै छै, संभवे नहि छै। वाह, बहुत बढ़िया। तऽ एकर ई कनि प्रोडक्ट के सेहो देख ली अहाँके, तऽ कनि हाथ में उठबियौ, देखा रहल छी। कनि एहिके उठबियौ, एहिके जे अहाँके एखन कच्चा रूपसँ तैयार यऽ। ई जीर छै। एखन एहिमे जीर पैक भेलैए। हँ, तऽ एहिमे की कयल जेतै आब? एकरा हाफ पर सीलिंग कऽ फिर ओहिमे मरीच डालल जेतै आ मरीच डालि कऽ फेर सील कयल जेतै। 5 रुपैआमे ई जीर आओर ई मरीच। हँ हँ, 5 रुपैआमे ई जीर मरीच। एहिमे 10 रुपैआ वाला सेहो छै, जाहिमे कि एहिके जस्ट दुगुना जीर देल मतलब गेल छै आओर जस्ट दुगुना मरीच देल गेल छै। ओना तऽ अहाँके इलाकामे परिचयके कोनो काज नहि छै, तथापि समदिया डॉट कॉमके चूँकि विस्तार कनेक नमहर छै, तऽ की नाम भेलै अपनेके? हमर नाम तऽ भेल सुशील कुमार झा, ओना सब टाइगर नामसँ जानैए। टाइगर नामसँ जानैए, वाह। आ एहिके अतिरिक्त की यऽ यार? कनिक मशीन तशीनके जे देखैतियै चलि कऽ। सुबहसँ हम सत्तू। कनिक अहाँ चलियौ ने, उठि कऽ देखाउ। ई मशीन कथी के छै? एहिमे मसाला पीसल जाइए। अच्छा, आ ई मशीन? एहिमे सत्तू बेसन, सत्तू बेसन आटा दालि दरल जाइ छै। और अंदर देखाबै छी। हँ, अंदर देखाउ। ई ई ई सब जे छै ई कखनो बैसारी में मोन नहि यदि लागि रहल तऽ केओ गुटका, केओ सर्फ, केओ किछु लेबऽ लेल अबै छै तऽ ओहो अवेलेबल कऽ दै छै। अच्छा अच्छा अच्छा, तऽ एहिमे तऽ बहुत किछु आइटम यऽ अहाँके किराना वाला। हँ, किराना वाला। अच्छा, ई मशीन केहन छै? एहिमे हल्दी के छोट कयल बारीक कयल जाइ छै। आ एहिमे पैकिंग कयल जाइ छै। अच्छा, ई मशीन पैकिंग कयल जाइ छै। ऑटोमेटिक छै। तऽ कुल मिला कऽ जे छै से गुजर बसर चलि जाइ छै। खूब बढ़िआँ से चलि जाइ छै। सबसँ बड़का बात छै जे खुशीसँ गुजर बसर चलि रहल छै। तऽ अहाँके बारेमे ई पता छलए जे अहाँ दिल्ली सेहो रहल छी किछु दिन। हँ, बस एही व्यवस्थाके लेल जे कखन 2 टाका पूँजी हुए आ घर पर जाकऽ आत्मनिर्भर बनी, बस ओही लेल हम दिल्लीमे टिकल रही। एहन टाइपके अगर केओ धन्धा करैत, जेना ई कोरोना काल छै, एहिमे बहुत लॉकडाउन भेलैए, बहुत आदमी अपन रोजगारसँ वंचित भऽ गेलथि हेँ, हुनका सब लए किछु कहऽ चाहबनि जे मानि लिअ इएह नहि कोनो आओर धन्धा एहन भऽ सकै छै? यदि केओ एता तऽ धन्धाके विचारो देबनि, प्लस तन मन धन तीनो चीजसँ मदद करबनि। मतलब गाममे रहि कऽ एकटा नीक जकाँ गुजर बसर कयल जा सकै छै। नीक जकाँ दिल्ली बम्बई कोनो कतहुसँ बेसी बढ़िआँ जीवन बसर गुजर बसर एहिठाम कऽ सकै छथि। छोट स्तर पर अहाँके मल्टी बिजनेस जकाँ अइ, जेना अहाँके मारुतिके सेहो अइ जे मानि लिअ केओ काज हँ, ओहो तऽ बहुत रास छै। आरो किछु योजना छै एहिके आर विस्तार देबऽके लेल? इएह विस्तार रूप इएह धरतै। अच्छा। जे चीज एखन देख रहल छियै ओ एते नहि रहतै, बहुत आगाँ जेतै। मानि लिअ कोनो काज परोजन होइ छै, उपनयन, मूड़न, भोज भात, ओहिमे हरेक चीज अवेलेबल हम करै छियै। ओ मसाला होइ या किरानाके सामान होइ, हँ, हरेक चीज हम उपलब्ध करै छियै। तऽ अपने लोकनि एखन देख रहल छलहुँ हेँ समदिया डॉट कॉम। हमरा सबके संग चलैत है एकटा लघु या कुटीर उद्योग कहि सकै छियै, टैगोर झा या शिशिर कुमार झा, जे बता रहल छथि कि जे अगर लॉकडाउन एलैए तऽ लॉकडाउन एलैए एकर मतलब ई नहि छै जे निराश भऽ कऽ बैस जाय। अगर अहाँमे हिम्मत ये, हेयाव ये, तऽ छोट पूँजीके लऽ कऽ अहाँ एकटा बड़का तऽ नहि कहि सकै छी, लेकिन एकटा एतेक अहाँ कऽ सकै छी जे अहाँके उन्नति आ खाय पीबऽके दिक्कत नहि हैत, एकटा नीकसँ गुजर बसर कऽ रहल कऽ सकै छी। बहुत बहुत आभार, धन्यवाद।